आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन मलाकीक पोथी तकर दोसर अध्याय में पहुँच गेल छी। तहन आजुक दिन हमरा सब एहि दोसर अध्याय के एक पद सँ लऽ कऽ सातम पद धरि देखब। पवित्र पोथी बाइबल के एहि क्रमबद्ध अध्ययन में हमरा लोकनि अखन पवित्र पोथी बाइबल के पुरना नियमक सबसँ आखिरी पोथी में आबि गेलहुँ हेँ। एहि अध्याय में हमरा सब एकटा आर प्रभाग में आबि गेल छी, मुदा ई तऽ एखनो पुरोहितेक संगे निपटि रहल अछि। परमेश्वर एखनो पुनः पुरोहित के लौकिकता के साबित कऽ रहल छथि। ओ सब मंदिर छलाह, ओ सब मंदिरक विरोध में छलाह। परमेश्वरक सेवाक बदला में ओ सब परमेश्वरक विरोध में भऽ गेल छलथि आ जाहि सेवाक ओ सब कऽ रहल छलाह ओ सेवा में ओ सब परमेश्वरक दुखी कऽ रहल छलाह, अर्थात हुनका सेवक सेवा पक्का नहि रहनि, सही नहि रहनि। एहि बातक हमरा लोकनि एहि अध्याय में देखब। जेनाकि बहुत बेर हमरा लोकनि बुझैत छी कि ओ नीक सेवा कऽ रहल छथि, मुदा की हमरा सबक सेवा परमेश्वरक आज्ञा अनुसार अछि? प्रथम अध्याय में हमरा सब देखलहुँ जे पुरोहित सब परमेश्वरक नामक छोट कऽ रहल छथि, आर हम बतेलहुँ जे ओ सब बूढ़ा आर बीमार पशु के परमेश्वरक मंदिर में बलिदान चढ़ेबाक लेल दऽ रहल छथि। एहिठाम वास्तविकता में किछु देबाक संबंध में नहि अछि जे ओ सब परमेश्वरक की चढ़ा रहल छथि। हम कीमती वस्तु के और सब एहि बातक चढ़ा रहल छी, अर्थात जे चढ़ेबाक चाही, अर्थात ओहि वस्तु के चढ़ा रहलहुं हैं जे हमरा सब गोटे के चढ़ेबाक नहीं चाही। आ किछ कालक बाद में ओ सब एहि स्थान पर औताह, एहि प्रश्नक पूछताह कि मनुख परमेश्वरक लूटे छथि। देखियौ कि मनुख परमेश्वरक लूटे छथि, मुदा एहिठाम ओ चढ़ौआक कीमतक ऊपर जोर दऽ रहल छथि। मुदा चढ़ौआक स्तर के नियमित रूपे हमरा सब गोटे देखबाक अछि, देखबाक चाही। बलिदान आ चढ़ेबाक लेल जे वेदी पर हमरा लोकनि आनै छी वा जे इसराइली सब वेदी पर आनै छलाह, कि वस्तुतः ओ परमेश्वरक किछु दऽ रहल छथि। लैव्य व्यवस्थाक पोथी में हमरा सब महान 5 प्रकारक चढ़ौआ के विषय में देखे छी और ओहि में सँ सबटा चढ़ौआ मसीह यीशु के प्रतिनिधित्व करैत अछि, अर्थात ओ सबटा चढ़ौआ प्रभु यीशु मसीह के प्रतिबिंब अछि। प्रत्येक चढ़ौआ में बताओल गेल अछि जे ओ एकटा अबैया छथि और ई एकमात्र पवित्र छथि, बिनु दाग के छथि, निर्दोष छथि, पाप सँ अलग छथि, ओ पक्का छथि आ तें जे चढ़ौआ हुनका चढ़ावल जाय ओ दाग विहीन रहेक, अर्थात दाग रहित रहेक, मीठ और अधिक मीठ रहेक जे चढ़ौआ हमरा लोकनि हुनका चढ़ा रहलहुँ हैं। ई सबटा प्रभु यीशु मसीह के दिस इशारा कऽ रहल अछि, पिताक पुतक दिस इशारा करैत अछि। आर अब मलाकीक पोथी में मलाकीक दिन में पुरोहित सब परमेश्वरक नामक छूट कऽ रहल छथि आर ओहि में अशुद्ध अपरिपक्व चढ़ौआ के परमेश्वरक मंदिर में चढ़ेबाक लेल आनि रहल छथि। एकटा बूढ़ा और बीमार पशु के, एकर अर्थ भेल बीमार आर कोढ़ सँ भरल पशु के ओ सब वेदी पर चढ़ेबाक लेल आनि रहल छथि, अर्थात जे अबैया छथि ओ सब हुनका अपरिपक्व बता रहल छनि, ओ हुनका पक्का नहि बता रहल छनि। आ ठीक यह बात हमरा सभक युग में भऽ रहल अछि। किछु बरख पूर्व में एकटा नामी चट्टान में जे नाम छल ओ प्रभु यीशु मसीह के प्रतिबिंब मानल जाइत छल, जे बड वक्तव्य और अनैतिक मनुख छलाह। बड बढ़िया संसार कहियो हुनका ने एहि बातक बतौने रहनि वा नहि बता सकैत छलैक, मुदा संसार हुनका प्रति बड बढ़िया नहि सोच राखैत छल। आब जे केओ हुनका पोथी में गलत रीति सँ प्रस्तुत करैत छथि ओ सब सेहो हुनका नाम, अर्थात ओ सब केओ हुनक नामक छोट कऽ देने छथि वा छोट कऽ रहल छथि। एहि तरहक बातक सेहो सुनैत छथि जे शैतान हमरा सँ की करौने छथि वा की कराबऽ चाहैत छथि। बड बढ़िया, शैतान अहाँ सँ कोनो काज नहि करा सकैत छथि। अहाँ कऽ रहलहुँ हैं, अहाँ कयलहुँ हैं, किएक तऽ अहाँक अन्दर में ओ पूर्ण पापक करबाक प्रवृत्ति एखनो विद्यमान अछि। दोसर अभिव्यक्ति अछि कि परमेश्वर अहाँक ने छोड़ौताह, ने परमेश्वर एहि तरहक छोट छोट बातक पाछाँ नहि दौड़ैत रहैत। हमर मित्रवर, परमेश्वरक नीच देखेबाक प्रयास सँ बाज अयबाक जरूरत अछि, किएक तऽ मनुख परमेश्वरक नीच देखेबाक प्रयास कऽ रहल छथि। हमरा सभक परमेश्वर तऽ बड दयालु छथि, हुनका तऽ बड आनंद उठेबाक अवसर छनि। ओ पाप कऽ रहल छथि आ तैं सब केओ परमेश्वरक बड छोट कऽ देने छथि, मुदा हमरा सब की वस्तुतः हुनक पुरोहित छिकहुँ हैं, एहि बातक ध्यान देबाक अछि। हम बाजब कि जतेक लोक परमेश्वरक सेवा कऽ रहल छथि हुनका ई बात करबाक छनि, ई विश्लेषण करबाक छनि, ई देखबाक छनि कि वस्तुतः ओ परमेश्वरक सेवक छथि। ओ न्यायी परमेश्वर कहाबै छथि, अर्थात ई न्यायी परमेश्वरक सोझा में कि ओ एहि तरहक काज कऽ कऽ आबि सकैत छथि। ओ तऽ परम पवित्र परमेश्वर थिकाह, हुनक तऽ आदर करबाक चाही, हुनक तऽ आराधना करबाक चाही वा हुनक तऽ ऊँचा उठेबाक चाही। आ दोसर बात, जाहि बातक हम सुनि रहल छलहुँ हैं ओ छल संगीत आ दोसर छल संगति, अर्थात मनुखक संगति एहन संगीत से भऽ गेल छनि जे संगीत पवित्र नहि अछि, अर्थात एहन संगीत से आजुक युग में धियापुता के नहि भऽ गेल छनि जाहि संगीत में कोनो पवित्रता नहि अछि, खाली उल्लहड़पन अछि, खाली अनैतिकता अछि। एहि तरह हमरा सब हुनक नामक सेहो नीचा कऽ रहलहुँ हैं और ई सब हमरा सभक काल में, जाय काल में अहाँ वा हम जीवित छी, खूब धड़ल्ले सँ भऽ रहल अछि आ माय बाबू बजताह कि धिया पुता सब भूल भऽ रहल छै। हमरा सभक युग में जाय में हमरा सब रहै छी समस्त विश्वासी एकटा पुरोहित थिकाह। ई भविष्यवाणी वास्तव में ओहि बातक बताबैत अछि जाहि बातक मलाकी बतौने छलाह। अध्याय 1 में और पद 6 में परमेश्वरक पुरोहित एहि बातक लऽ कऽ संबोधित केने छथि। हुनका ओ फटकारैत छथि किएक तऽ ओ सब हुनक नामक छोट कऽ रहल छलाह। और अब अध्याय 2 में और एकर 1 पद में ओहि बातक ओ पुनः दोहरिया रहल छथि, अर्थात संबोधित कऽ रहल छथि कि अहाँ सब सावधान भऽ जाउ। अब हे याचक सब, ई आज्ञा अब अहाँ सभक लेल अछि। मलाकी पोथी 2 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। अहाँ देखियौक, ओ एखनो पुरोहित सभक संगे निपटि रहल छथि। आ जँ अहाँ एकटा नहि सुनब और मोन लगा कऽ हमर नामक आदर नहि करू तऽ सेवक यहोवा के एना कहैत छथि जे अहाँक श्राप देब। अब जे वस्तु सब हमर आशीष सँ अहाँक भेटल अछि ओहि बातक ऊपर हमर श्राप पड़ल रहै छै, मुदा अहाँ जे मोन नहि लगाबैत छी एहि कारणे हमर श्राप हुनका ऊपर पड़ि चुकल छनि। मलाकी पोथी 2 अध्याय तकर 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। ओ सब अपन काज के बड़ गंभीरता सँ नहि लऽ रहल छथि आर परमेश्वर हुनका सभक गंभीर होयबाक शिक्षा दऽ रहल छथिन। आजुक युग में, जाहि युग में अहाँ बा हम जीवित छी, एहि तरहक दिनचर्या लऽ कऽ, एहि तरहक आचरण बना कऽ स्वयं के हमरा लोकनि आगाँ बढ़ा रहलहुँ हेँ। आ तहन ओ तकरा बादो लोकक न्याय करऽ जा रहल छलाह। किएक? किएक तऽ जाय उत्तरदायित्व के याद हुनका भेटल रहनि। किएक तऽ हुनका सभक एहि परिप्रेक्ष्य में जियबा के आदेश देने छलखिन, मुदा ओ सब अपन अपन आँखि सत्य सँ मोड़ि लेने छलाह, बन कऽ लेने छलाह, अर्थात बन कऽ रहल छलाह। आ लोक सब लहंगर आ बीमार मेमना के बलिदान चढ़ेबाक लेल परमेश्वरक भवन में आनि रहल छलखिन। आ परमेश्वर तऽ हुनका सभक सत्यक व्यवस्था देने छलाह और हुनका सभक ई जा रहल रहनि जे एहि बातक ओ अपन लोकक पढ़ाबैत, बताबैत आ हुनका संगे चलैत। आर अब हम एकटा बड कठिन अभिव्यक्ति के बाजऽ जा रहलहुँ हेँ। ओ कहैत अछि कि एहि दुनिया में एकटा पापी आर उष्ट बनि कऽ एहि दुनिया में रहनाइ ठीक नहि। ई नहि कि परमेश्वरक वेदी के गलत बातक लऽ कऽ जाउ, ई कहियो उचित नहि अछि। आवश्यकता तऽ अछि कि ओहिठाम गेनाइ, अर्थात वेदी के लग में गेनाइ, बड पवित्रता के साथ होयबाक चाही, हड़बड़ा कऽ गड़बड़ा कऽ नहि। ऐसा नीक तऽ यह होइत कि हुनका लग जेबे नहि करी। परमेश्वर निश्चित रूपेण एहि तरहक लोकक जिम्मेवार ठहराबैत छथि। एहि सर्वथा उचित सेहो अछि। झूठ लऽ कऽ परमेश्वरक बेटी वा बेटा काज नहि कऽ सकैत छथि, आगाँ नहि जा सकैत छथि। देखियौक, हम अहींक कारणे बीजक भीड़क और अहाँक मुंह पर अहाँक पबनीक यज्ञ पशु सभक पसारब और हुनका संगे अहूँ उठा कऽ फेंक देबल जायब। मलाकी पोथी तकर 2 अध्याय आ तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। ध्यान दियौक, हम अहाँक बीज के सेहो दूषित कऽ देब, जहन कि परमेश्वरक लोक आशीष दऽ रहल छलाह और ओहि काल में हुनका सभक बड नीक उपजा भेटैत रहनि। अहाँक स्मरण होइत जे पुरोहित सभक उपजा के दशमांश देबाक रहनि। ध्यान दियौक कि पुरोहितो सबके अपन अपन उपजाक दशमांश प्रभुक देबाक रहनि। गेहूं, बरली, अंगूर ई सबटा उपजाक ऊपर दशमांश देबाक रहनि, जाहि सँ पुरोहितक खर्चा चलैत रहैक। आर अब परमेश्वर कहैत छथि जे आर अब से इहो करबाक अछि कि अहाँ अपन कमाई के दशमांश हर विधा सँ जे अहाँक लग में आबि रहल अछि प्रभु परमेश्वर के देबाक अछि। अपन समाजक विषय में बतावल जाइत अछि और अहाँक चेहरा पर गोबर लाबि जायत। अभिरुचि बतावल गेल अछि जे समस्त प्रकारक बलिदान देबयवला पशु पुरोहितक दऽ रहल छथि, मुदा अब तऽ पुरोहितक ई बात भेटबाक रहनि। एहि तरहक पशुक कहियो बलिदान देबाक लेल नहि छोड़ल जा सकैछ। एतद जहन परमेश्वर कहै छै जे ओ तऽ एहन पुरोहितक चेहराक गोबर लगाबैत छलाह जँ ओ कहता जे हम अपन नाक एहिमे रगड़ि रहल छी। आ जहन ई होइत अछि तहन ओ सब वेदी पर सेवा करऽ जोग नहि होइत छथि। प्रभुक वचन पवित्र पोथी सँ एहि बातक बताओल गेल अछि, कियाक तऽ कोनो अपवित्र वस्तु आर कोनो एहन अछूत बात जे बात प्रभुक पसंद नहि छनि हुनका लग नहि आबि सकैछ। अहाँ एहिठाम अछूत शब्द के ओहि रीति से नहि लेब जेनाकि सामान्यतः हमरा लोकनि लऽ लैत छी। एहिठाम अछूत ओहि बातक कहल गेल अछि जे बात प्रभुक पसंद नहि छनि आ ओ निश्चित रूपेण ई वस्तु साफ नहि कऽ रहल छथि। एहिठाम परमेश्वर बड कड़ा भाषा के प्रयोग कऽ रहल छथिन। आ तहन अहाँ जानब जे हम अहाँक आज्ञा एहि द्वारा देलहुँ हेँ जे लेवीक संगे हमर बान्हल रहेक सेना के यहोवा के यह वचन छनि। हमर जे वाचा हुनका संगे बान्हल छल ओ जिंदगी और शांतिक छल, और हम ही एहि द्वारा हुनक अर्थात हम एहि द्वारा ही हुनका देलियनि जे ओ भय मानैत रहेक आर ओ हमर भय के मानलथि सेहो आर हमर नाम सँ अत्यंत भय खाइत छलाह। मलाकी पोथी 2 अध्याय तकर 4 पद आ 5 पद एहि बातक बड़ स्पष्टता के साथ कहैत अछि। हुनका हमर सत्यक व्यवस्थाक तकरा कंठस्थ छलनि आर हुनक मुख सँ कुटिल बात नहि निकसैत छलनि। ओ शांति और सीधाई सँ हमरा अर्थात हमरा संगे संग चलैत छलाह आर बहुत लोकक अधर्म सँ छोड़ा कऽ लऽ अनैत छलाह। मलाकीक पोथी 2 अध्याय तकर 6 पद एहि बात कहैत अछि। ओ एहि कारणक बताबैत छथि जे परमेश्वर लेवीय के चुनने रहैत। आ जँ हमरा सब लेवी के दिस देखब तऽ जे याकूबक संतान छलाह हमरा सब हुनका कहियो नहि चुनि सकैत छलहुँ हेँ, किएक तऽ हुनका लग मे परमेश्वरक देबाक लेल किछु नहि रहनि। ओ सियोन और लेवी के एके भविष्यवाणी में शामिल कयलथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि सिमोन अर्थात लेवी भाई छलाह, हुनका दुनूक औजार एके छल। हे हमर आत्मा, आ ओ बतायल जे हिनका दुनू में नदियो नहि परिवर्तित भऽ सकै छै तऽ हुनका सभक दिन नीक कोना कऽ भऽ जेतैक। भाई बहिन, हमरा लोकनि एहि तरहक दूषित वातावरण में रह रहलहुँ हँ जतऽ परमेश्वरक प्रेम नगण्य भऽ जा रहल अछि। मुदा ओ सब तऽ सुनि रहल छलाह, याकूबक भविष्यवाणी लगातार चलैत अछि आ हुनक तामस हुनक साप रहित आ याकूब हुनका सभक इजरायल में घटिया जेबाक विषय में कहैत छथि, अर्थात इजरायली के छिटिया जेबाक संबंध में बाजैत छथि कि ओ सब छिटिया जेथिन। ओ परमेश्वर छथि आर ओ लेवीय के संपूर्ण इजरायल में छिटियाबऽ जा रहल छथि के त पिता परमेश्वर संपूर्ण राष्ट्र में इस्राएली के छिड़ियाबऽ जा रहल छलाह, छिटियाबऽ जा रहल छथि आ ओ सब पुरोहितक गोत्र बनि जेताह। ओ सब भूमिक कोनो भागक प्राप्त नहि करताह, मुदा ओ सब कोनाक पुरोहित वर्गक लोक बनि जेताह। जहन स्वयं लेवी दुष्ट और सुन छलाह, हमरा सभक इतिहासक पोथी में सेहो देखबाक अछि जे कि वास्तव में पिता के काज वस्तुतः स्थिति से भऽ रहल छनि कि नहि। सैकड़ों बरख बाद जहन इसराइली सब आकारक पूजनक दिस बढ़लाह और सेनाक बाछा बनाकऽ अर्थात सोनाक बाछा बनाकऽ ओ सब आराधना करऽ लगलाह, एहि बात सँ प्रभुक बड़ कष्ट भेलनि। बहुत कष्टकारक चीज अछि। मूसा आकारक पूजाक मारि देबाक हुकुम दऽ देलनि आ ई तऽ लेवी सब छलाह जे मूसाक आज्ञाक अनुसार कयलथि। जहन मूसा मुआ मुआ पर रहैत ओ गोत्र सभक अपना लग में बजौलथि। याकूबक 12 टा बेटा अब लाखों में भऽ गेल चुकल रहैत, अर्थात बदलि गेल चुकल रहैत। ओ सब केओ मूसाक लग पास में जोर भेलाह आर आब एहिठाम 12 गोत्रक लेल भविष्यवाणी को करऽ जा रहल छथि आर लेवी सभक लेल ई हुनक आशीष रहनि। व्यवस्था विवरणक पोथी तकर 23 अध्याय तकर 8 पद सँ लऽ कऽ 10 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी जतऽ एहि बातक बतावल गेल अछि। आ पुनः ओ लेवीक विषय में बजलाह, अहाँक तुम्मिन और उरीम अहाँक भक्तक लग में छनि जिनका अहाँ मस्सा में परख लेलहुँ हेँ और जिनका संगे मरीबा नामक सोता पर अहाँक वाद विवाद भेल। ओ सब तऽ अपन माता पिता के विषय में बजलाह, हम तऽ हुनका नहि जानैत छियनि आर नहि तऽ अपन भाय के अपना बुझै छियनि आ नहि अपन पुतह के चिन्ह वाला, किएक तऽ ओ सब अहाँक बातक मानलथि आर ओ अहाँक वाचाक पालन करैत छथि। व्यवस्था विवरणक पोथी 33 अध्याय तकर 8 पद आ 9 पद एहि बातक कहैत अछि। ओ याकूबक अहाँक नियम आर इसराइलक अहाँक व्यवस्था के सिखताह। ध्यान दियौक, ओ याकूबक अहाँक नियम और इसराइलक अहाँक व्यवस्था के सिखौताह और अहाँक आगा में धूप और अहाँक वेदी पर स्वांग पशु के होम बलि करताह। व्यवस्था विवरणक पोथी 33 अध्याय तकर 10 पद एहि बात कहैत अछि। ध्यान रखबाक अछि जे लेवी स्वयं एकटा बड खतरनाक खूनी छलाह, मुदा ओ गोत्र परमेश्वरक वचनक आदर कयलथि। ओ हुनक वाचाक मानलाह आ तहन परमेश्वर हुनका पुरोहितक समाज बना देलनि जे वचन शिक्षा देक, अर्थात जे वचनक शिक्षा देक आ प्रभुक आगाँ मे आराधना और बलिदानक चढ़ाबेक। ई सबटा बलिदान मसीह यीशुक दिस इशारा करैत अछि। एतद व्यवस्था विवरणक पोथी 33 अध्याय तकर 11 पद के अहाँ देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक। हे यहोवा, हुनक सम्पत्तिक आशीष दियौक और हुनक हाथक सेवाक ग्रहण करियौक। हुनक विरोधी सभक और बैरी सभक कमरक पद मारि दियौक जे ओ पुनः नहि उठि पाबेक। व्यवस्था विवरणक पोथी 33 अध्याय तकर 11 पद। और यह तऽ वाचा छल जे लेवीय प्रजातिक संगे परमेश्वर बहने छलाह। हुनक इसराइलीक शिक्षा देबाक रहनि, अर्थात इसराइलीक वचनक शिक्षा देबाक छलनि। हुनक प्रार्थनाक स्थान पर सेवा करबाक रहनि जे अर्थपूर्ण वेदी छल, आ हुनका सभक होम बलि चढ़ेबाक रहनि जे बात मसीह यीशुक दिस इशारा करैत अछि। आ जहन हमरा सब मलाकी के पोथी में देखे छी तहन एहि पोथी के इतिहास सँ के दिस जँ बढ़े छी तऽ हमरा लोकनि पाबै छी कि परमेश्वर अपन काज में कहियो ढिल्ला नहि पड़लाह आ नहि पड़ता। हमरा लोकनि बहुत बेर ढिल्ला भऽ जाइ छी, ढिल्ला पड़ैत छी, आलस्य में चलि जाइत छी। आर हुनका सभक दिस जे सब बेबीलोनक गुलामी सँ घुरि कऽ आयल छलखिन आर आब लेवीय प्रजाति के केहन छलाह, हमरा सब देखलहुँ जे जहन एकटा बूढ़ा पशुक बलिदानक लेल आनल जाइत छलैक, ओ सब अपना दिस मुड़ि कऽ वा अहाँक आँखिक बनि कऽ लौतैत। ओ सब परमेश्वरक नामक छोट कऽ देने छलाह। ओ सब परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन कऽ रहल छलाह आर आब तहन ओकरा कोना के परमेश्वरक वचनक लोकक सिखाओल जा सकैत छै। आब की परिवर्तन आबैक अछि? 70 सालक दासत्वक बादो सब लेवी सब शिक्षा ग्रहण नहि कयने छलाह। आब हम सोचै छी कि आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। हमरा लोकनि देखलहुँ परमेश्वर सत्यक जानैत छथि आ चाहैत छथि कि हमरो लोकनि सत्यप चली। विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।